एजा सुरीम जी आब तो बोलबो अब तो घुसबो। हाँ हाँ इहे छी बाबा, दे दे अपने बेटी को दे दे देनो कब तैनो चक मारबे यार। नहीं हमरा से कराता नहीं, हमने दिखा। हाँ छी एजा बियाह अच्छा कितने तक बियाह जा तब तो बियाह बन चक। हाँ बियाह रेडी हे की ना हुई ये जब तक अथी करता हल्का ठीक ना वो भिखारी हम पूरा सही रेडी। आ तोरी खाली गर्द बढ़िया बोल नहीं गर्दे तो रही जा छु की बोले छै लागै छौ तोरा भिखारी से बियाह करबे ल पड़तै। छियै जा तब ना बेटी के बियाह करा दो। मारो 80 दिलो तो कर दिलो भन्ना तो लागलो है छो। सही हम यहाँ चलो ए यो करबो न लागतै ते फिर मार दिया फेर से मारल पड़तै। कपारो हंसते बाहरे नहीं निकली जी कंटा बाहर निकली बाहरे निकली बाहर निकली जो आगे लागे छै मुंह केना ओ ये मुंह के चली त चली त हल्का 2 मिनट कत के कौन ना सही मुंह ए सैयद कमे वाला बढ़िया रहता आपस में लागले। चलो ए कम वाला। हाँ बोलन बोलो रेडी ए हो दीदी का चाची है चुपन करो करो रेडी करो फियानो बोल। हां तो बैठी न उठ खरे खरले न हम ओकरा बाद ई लगा दियो। हां तोरी गर्दा कहां साफ हो छौ बढ़िया साफ करे ने बक बढ़िया से करे छियो लागै छौ तोरा भिखारी से बियाह करबे ल पड़तै। सही कलो सही कलो दे दे बेटी के झाड़ू देखै छै झाड़ू तो मुंह देखला चाहिए न कतना सुंदर छी गे कुत्ता न तो काटो तनी त एक्टिंग में कनका घिसमिस वो ना हुआ चला दो अना अच्छा वो चक लोन तो रस्सी नहीं लोन थोड़ो नहीं नहीं आगू में चक नहीं लोन कोई बात नहीं बाबा मुंह त ले हां ओकर मुंह लाइट पूरी रहल छै। हां लाइट ठीक था यार। तो ठीक मैडम कुछ दे दे ठीक तो घर से निकल घर से निकाल मैडम कुछ दे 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 10 रुपया देना देना तो हमें तो बाबा हमरा अथी मतलब हाँ हाँ लेकिन दुआ देते जा मतलब तो न से ना कुछ दे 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 देना देना हम जावे कुछ दुआ दे दो कुछ दुआ दे दो बाबा भिखारी छी कुछ दुआ देते जा कुछ दूर भी जा। हाँ कुछ दुआ हमरा दे दे। अब एते सुंदर से हमरा लेली तो आब कर यात्रा करी दियो की ए अंदर में बैठ तुम करिया आए थे वहाँ बैठता कथी लेली हम भीख मांगबे ओकरा से तोरा से फोकस कर। हाँ यहाँ से हमरा फोकस कर। फ्रेम काटी के दिन फ्रेम में रहा दे फ्रेम है सीन करी दी दादा तंदर पुकार कर दी हल्का ए कैमरा यहाँ लगो दोनों के मुख से हल्का तिरछा इन इन यहाँ फोकस ई ई हाँ हमरा से लग जेबो फोकस हमरा से। हां ठीक है ठीक है ठीक भैया फोकस हमरा से लग चलो ए तब इस सब तुमको भैया रेडी करेंगे। टच मोबाइल करते भिखारी टच मोबाइल दै छै। चलिए रेडी भैया साइलेंट हुआ करी लखन दे रेडी रेडी छो इतना फोकस छो ना हमरा दोनों पर पूरा कैमरा और जी न करो ना न करो फिर पाछू वाला लोग आ रहे हैं। ठीक ठीक चलो रेडी छो दे दे बाबा कोई है घर में कुछ भिखारी को दान पुण्य कर दे। कर दे बाबा, कर कर दे। दे। कुछ दुआ भी दे देना जा। कुछ हमरा दुआ भी देना हाँ चाहिए। दे दे। कुछ दुआ भी देने जा। हाँ तोरा दुआ दै छियौ कि तोरा से हमरा शादी हुआ तोरो। मुँह देखला से कहियो एनो भाग गया से 5 रुपया ए ला। फेर उठला। 5 रुपया मांगते तो नहीं। ए मोबाइल तुम बंद कर। रुपा कथी पागल नहीं हम ए फेर उठला या भोकल दे मोबाइल वाला। कहीं ना बोल। हाले बलत खरे वाला ला नो खरे वाला लो। हां करती है फ्रेम से हटी गेलै तब गड़बड़ नहीं, एकदम मस्त होइल रे। रेडी के बाबा किछु बोले रेडी रेडी मुंह बंद करेला सब। दे दे बाबा दे कुछ दे घर बाबा। में कोई है दे दे भिखारी को दो माल कते मस्त छै। कुछ दुआ भी देने जइयो। दुआ तोरा दुआ दे छियौ कि हमरा से तोरा शादी हो जाए। मुंह देखला से कहियो एनो भाग गया दोनों कुत्ता न तन भिखारी दोनों फिर से बोल। लेकिन ए चक मार कन फ्रेम कटी गेलो ने। अच्छा कोई दिक्कत नहीं करे। हाँ तो भिखारी दोनों भग बस भिखारी दोनों न तन कौन सा भी जा। हमरा ए से फेर तोरा- उठला कटी रहल थन ढेरी। तो पीछू गोकरा तो करेला। कम करेंगे। ई काम हाँ ठीक छै ठीक। बस भिखारी न तन दोनों और तो पागल भिखारी। हमरा से बियाह हेतै। कतना मस्त माल छै। अब नहीं बन। अब नहीं। अब ढेर टाइम हो चलो। ए एगो तो काहे के बोल दन दे। कैसे का बिट्टू दे चॉकलेट खा ले बिट्टू। चल बैठ चॉकलेट खाइ छै। कटवा तू सब लगा दे चॉकलेट।